हमरा भूत बना के राखने छो। महादेव बाबा कल के कारू तोहर लक्षण चोरा के पूजा तोहर करे छा। हे हो तोरा में गैया बना के राखने छिय कारू। कारू बाबा कल के दादाजी हमरा जे गैया बना के राखने छिय त हमर समाज के बीच में दिशा दर्शन पूजा होना चाहिए। हमरा जहां गैया बना के राखने छी त हमरा समाज के बीच में दिशा दर्शन हमर पूजा दियो। संत श्रोमणी श्रोता बंधु, महादेव बाबा के कारू बाबा कल के हमरा दिशा दर्शन पूजा दियो समाज के बीच में, तभी बुझबे हमरा अहाँ घर के गैया बना के राखने छियै। महादेव बाबा तो ओढ़र दानी रहिए। महादेव बाबा कल के भक्त तू इधर नहीं बुझ सुना, आय तू घर घर पूजा चाहे छ तोर समाज के बीच में घर घर तोरा पूजा हम दिलेब, तोरा नाम से पूजा ढारत समाज के लोग। महादेव बाबा लीला कर रचे लागले। की लीला कर रचे लागले? ए लक्षण जे चोरा के पूजा 3 बजे रात में करे रहे, महादेव बाबा राजा महिनाथ के पोथी पुराण में उच्चार दिलके जे आए 3 बजे रात में गौ लक्षण जे 3 बजे रात में पूजा करे रहे तो महादेव बाबा उच्चार दिलके राजा महिनाथ के पोथी पुराण में जे आए 3 बजे रात में गौ माता के दर्शन करते ओकर पुत्रा पत्रा पूरा साले साल शुभ रहते। त राजा मैना तहिनी एक समय की बात छे जेहनी सिंहासन पर बैठले आ पोथी पुराण के जे उल्टा के देखे लागले जे आए 3 बजे रात में गौ माता के दर्शन करते ओकर यात्रा पूरा साले साल शुभ रहते। राजा मैना तो मन में सोचल के 10-20 गाम के समाज छे बैसल आ जखनी इस समाज के बीच में ई बात बोल जेबै ने त हमरा सब पहने जाके दर्शन क्या लते, यात्रा के शुभ बना लते, हमर यात्रा शुभ नहीं हेतै। राजा मैना तो मन में सोचल कि समाज के ई बात नहीं कहबै, एहि बात के दाबि के राखि लै छियै, हमही टा जेबै, हमरा तो 1000 धेनु गाय छेबे केले, हम दर्शन क्या लेबै आ पूरा यात्रा हमर साले साल शुभ भए जेतै। महादेव बाबा एहन लीला रचलकै जे राजा महिना था ओहि लीला में पड़ि गेल। एहनी 3 बजे रात्रि में राजा मैनाथ ई बात केकरो नहीं कल के 3 बजे रात में राजा मैनाथ चल दिलके लाठा बथान पर गौ माता के दर्शन करे आ 3 बजे रात में लक्षण असलान बन के धोती के एके धोती के देह में ओझरा ललके आ धोती के खूट में 100 चना में 1 चना मेदनी फूल गाया भैया ल सुधार के ला ललके। ये हो फूलडाली में फूल भैया के लिए, लोटा में जल गिलास में दूध। 3 बजे रात में लक्षण सरहा घाट पर आबैये पूजा करे ले। इन्हें से राजा महीना 3 बजे रात में जा रहल छे गौ माता के दर्शन करे ले आ ओने से लक्षण 3 बजे रात में वही रास्ता से सरहा घाट आबैये भैया के पूजा करे ले। जहिनी कुछ देर राजा महीना त आगा गेले आ जहिनी ओने से वही रास्ता से लक्षण आबे रे सरहा घाट पर भैया के पूजा करे ले आ वही रास्ता से राजा महीनाथ जाय रहे लाठा बथान पर। से बाबू सब बीचा में हो भट में बीच में भट में। भट मेला यो भाई गेले। ई समाज बाबा ये भेलै दुनू भैयारी में। उन्नीस से राजा महीना था एने से लक्षण जाइए दोनों भैयारी के बीच में भटमेल भै गेलै। जहिनी लक्षण के नजर पड़लै लजौनी के समान लक्षण लजा गेलै। जैनी लक्षण के नजर पड़ले बड़का भैया पर लजौनी के समान लजा गेलै लक्षण। राजा मैनाथ की जे नजर पड़ले लक्षण पर त राजा मैनाथ मन में सोचे लागले कते लक्षण 3 बजे रात में बन ठन के चनन टीका लगा के जा रहल छै। राजा मैनाथ पूछे लागले रे लक्षण ए रे कते तू 3 बजे रात में स्नान करके बन ठन के चनन टीका लगा के तू जाय छी। ए रे तोरा ई धोती के खूट में की छियो लक्षण। ए रे फूलडाली में फूल ला के कते जाय छी। ई फूलडाली में फूल ला के कते जाय छी, गिलास में दूध छियो, कते तू 3 बजे रात में जाय छी रे। रे लक्षण आब लक्षण की जवाब देते भैया के। लक्षण ई बात मन में सोचे लागले आब जे भैया से झूठ बाजबे ने छल करबे त हमरा नरक में वास होते। राजा मैनाथ के बोल न कते तू जाय रही कते छियो की चुप फुलडाली में धोती के खूट में की बांध के ला के जाय छी। लक्षण कल के आप भैया मार दे जे करे लेकिन भैया के सत बात बतेबे। लक्षण दसो नजर ललके भैया हे भैया जय दिन कारू भैया स्वर्गवास भेलई भैया हमरा कह के गेल रहे रे लक्षण हे रे हमरा जंघा से एको गो सखा संतान के जन्म नहीं भेलौ। एक बलापन से तोरा पोस लियो पाल लियो लक्षण। हे रे लक्षण हमरा पोसल के साफल दे दी है। तोरा से कुछ न मांगे छो लक्षण, एक मोरई के बाद हमरा एक लोटा जल से सारा टा के नीप दी है लक्षण। हमरा सारा पर फूल चढ़ा दी है। एकेटा 100 चना में एक चना मेदनी फूल गया अमल के लिए इस शरीर में। नीति दिन हमरा सारा पर चढ़ा दी है। फूलडाली में फूल लाके जी है चढ़ा दी है। एक बलापन से गौ माता के चढ़ेलिए एक चुरू दूध के धार तू हमरा दे दी है लक्षण सारा पर। भैया के पूजा करे छिया। ए हो बड़का भैया, जा हम कारू भैया के पूजा नहीं करे छियै न हमरा अन्न जल नहीं सोहाबै छै। भैया जब तक हमरा ठठरी में प्राण रहत न तब तक हम भैया के पूजा के नहीं छोड़ब। प्राण ने जाई पर बचनों ने जाई, भैया प्राण चल जेते चल जेते, लेकिन भैया के प्रवचन के हम नहीं जाइल देबै। राजा मैनाथ के मन में क्रोध भए गेल। राजा मैनाथ कहलकै रे दुश्मन तू हमर भाय नहीं रही। एक त हमरा मुंह पर 10-20 गाम के समाज जवाब नहीं करे छे, तू हमरा मुंह पर जवाब कलही लक्षण। तू हमर भाय नहीं रही, तू ऊंच पगड़ी के नीच करे में लाग गेली, वंशज के नाम के तू डुबावे में लाग गेली। लक्षण आब तू हमर भाय नहीं रही, आय से तू हमर दुश्मन बन गेली। तू शपथ ले लली जा कारू के पूजा नहीं करबी ता अन्न जल नहीं खेबी। लक्षण कल के नहीं। राजा मीना ते बात के जान नहीं रहे। जल से पतला पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन अगन से तेज है, कौन कायल शिकारी। यो बात के राजा मेहनाथ जाने रहे। तो जल से पतला पतला ज्ञान है, पापी भूमि से भारी, क्रोध अगन से तेज है, कलंक कायल शिकारी। जल से पतला पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध अगन से तेज है, कलंक काजल से कारी। तय पे भी राजा मन में क्रोध क्या ललके। राजा आई बात के जाने रही जे मन में क्रोध नहीं करना चाहिए, लेकिन राजे मन में क्रोध क्या ललके। राजा के मुंह पर जे लक्षण कल के हम शपथ लेने छे भैया के पूजा कर नहीं छोड़बे, त रजो महीना शपथ लिए लागले रे दुश्मन तू हमर भाय नहीं रही, तू दुश्मन हमरा लिए ऐसे बन गेली। तू जे कारू के पूजा करे के लिए शपथ लली त आय हमहू शपथ लै छियो दुश्मन। हे रे जा तोरा 7 गाछ चंदन 8 गाछ आम के लकड़ी, उल्टा चिरचिरी गम्हार के लकड़ी। जा 7 गाछ चंदन 8 गाछ आम के लकड़ी, उल्टा चिरचिरी गम्हार के लकड़ी में जा तोरा 9 मन घी झोंक के नहीं तोहर चित्ता जिंदा जलेबो गगन उड़ेबो दुश्मन। ता मुख में अन्न जलाधार हमहू नहीं करबे, शपथ ले लियो। भ्या भैयारी भैंसा के सी, जखनी जनमल ते भी ने भी। एक तऽ जखनी माँ के कोख से जन्मै छै तखनी भीन भए के जन्मै छै। आइ राजा महिनाथ के क्रोध नहीं सहल गेल। राजा महिनाथ दुश्मन बनि गेलै, कसाई बनि गेलै लक्षण के लिए। राजा महिनाथ शपथ लए लेलकै, लक्षण के कहि देलकै, रे लक्षण, आइ ता जो तू पूजा कए लिह मरल भूत के, आ काल्हि 12 बजे ठीक 12 बजे दिन में तोरा जा जिंदा नहीं जलेबो, गगन नहीं उड़ेबो, हा तांगा बकरे। रई दुश्मन माता बखरैला, हीर लायक नहीं। अनजल खरबो रे दुलारुआ, हे रे जिनता तोहरो जलैबो, ए रैया दुश्मन। रे ए दुश्मन के नादा जलाइए। चलिए ये पुरस्कार को रहे, ये आप ही भगवान के दरबार में युवा कमेटी, ये आप ही भगवान के दरबार में युवा कमेटी मेला जो कि शिवनगर के निवासी हैं, ये आप ही भगवान के दरबार में युवा कमेटी मेला की ओर से ये शिवनगर के निवासी श्रद्धालु की ओर से 101 रुपए के पुरस्कार आई। श्रद्धालु को भगवान सदा सुखी रखे, महनदानी दाता की जय हो, दाता के समस्त परिवार की जय हो। अइला ये दानी दुआरिया, अइला ये भक्तों दुआरिया, अइला ये सेवक दुआरिया, बाबा तोरो नगरिया हो, दानी के भागे जगावा तारू बाबा हो, दानी के भागे अइला ये दानी दुआरिया, बाबा हो तोरो नगरिया, दानी के भागे जल्दी जगावा, फिर जइए तगुहरिया। Thank you. तोरो नगरिया, भक्तों की भागे जरूर जगई हो फेरो जय तंदुवरिया। हो फेरो जय तंदुवरिया, ऐला से बंदुवरिया। ऐला ये दानी दुआरिया, ऐला ये भक्तों दुआरिया, बाबा तोरो नगरिया हो। दानी के भागे जगाव तारू बाबा हो, दानी के भागे जगाव तारू बाबा हो। राजा मीनाथ शपथ लै ललके, शपथ लै के राजा मीनाथ गौ माता के दर्शनों तक करे ले नहीं गेले। दीन भेल गुर दीन, मानव तीन बात के हीन भेलई, बुद्धि बस की भगवान तीनू लेहलन छी। जखनी मानव के दीन गुरदीन है छै ने त मानव बात की हीन भए जाइ छै, बुद्धि बैसकी बोली विचार सब मालिक छीन लै छै। आय एक my के जन्मल सहोदर, एक my के कोख से जन्मल भैयारी भाय भैयारी के जला रहल छै, घरे के ने उजारि रहल छै राजा महीना। जे की राजा महीना तो बनगांव महिषी चैनपुर जजोरी बिजवार सिरबार उटेसरा बेनुआ फरकिया रोहता आरा झारा नरेनपुर राजनपुर एडी बैडी नगर महपुरा भगदेवा के राजा महीनाथ रहिए। इतना गांव में जाकर राजा महीनाथ समाज के लोग के समझावे रहे, ज्ञान दे रहे राजा महीनाथ। राजा महीना तो गोसा के मारल लाठा बथान पर नहीं गेले, घूर के चल गेले गांव लोहबार के। गांव लोहबार में संगरुल मंगरुल रहे, दोनों भैयारी राजा के राज में रहे रहे, नमक खाए रहे, नमक के शरीयत दे रहे। ये हो गांव लोहबार में जाके राजा महीना संगरूल मंगरूल के आवाज मारे रे संगरूल रे संगरूल। घर छी घर से बाहर हो रे संगरूल मंगरूल, घर छी घर से बाहर हो। संगरुल मंगरुल राजा के राज में नमक खाए रहे, नमक के नित्य दिना शरीयत दे रहे। राजा मैनाथ के जे आवाज सुनल के संगरुल मंगरुल दौड़ कैले, आ राजा मैनाथ के आगा में कॉल जोड़ के खार भए गेले। राजा जी कौन एहन कार्य अहाँ के पड़ि गेलै जे अपने से अहाँ चलि एलियै, आन दिना तऽ नहि अहाँ आबै रहियै। आ किजन गेलै संगरुल मंगरुल जे राजा के दिन गुरदीन भए गेलै, भए के जलबै लेलै। संगरुल मंगरुल के राजा कहे लागले रे संगरुल मंगरुल, आइ कहे वाला दिन नहीं छे, कन्हा पक कुरहर कोदारि ले झट दके आ चल जो आम के बगान में 7 गाछ चंदन 8 गाछ आम के लकड़ी उल्टा चिड़चिड़ी गम्हार के लकड़ी चला चिड़ के ढेर लगा दिए। संगरुल मंगरुल कल के राजा जी कौन एहन कार्य पड़ गेलै कि भोज छियै कि भंडारा छियै कि शादी विवाह छियै कि या भागवत कथा छियै कि सत्संग भजन छियै, तनी गो कह दियो ने जे कार्य करे से पहने जे कार्य करे के नाम जान लेबै ने त काम करे में उसरे छै। राजा मैनाथ कल के दुश्मन आइ कहे वाला दिन नहीं छे, जतनी कलियो जल्दी कन्हा पर कुरहर कोदर उठा के आ चल जो चला चीर के आम के बगान में ढेर लगा दी है। संगरुल मंगरुल कल के जा नहीं कहबे ने राजा जी ताम नहीं जाम चला चिरे ले पने कह दियो ने जे कोन काम करबै कि समाज में ककरो मदद में देबै लकड़ी शादी विवाह में कि भोज भंडारा छियै कि भागवत कथा छियै कि सत्संग भजन छियै। ये हो राजा मैनाथ कल के दुश्मन हमर बात तू काटे छियै, 10-20 गाम में कोई हमर बात काटे छै? हे रे हमर सोदर छोटका लक्षण भाय छियै, एक माय के जन्मल सोदर भाय छियै, एक माय के कोख से जन्मलिए। उ लक्षण जे हमर बात काटि देलकै तऽ लक्षण के काल्हि 12 बजे दिन में जिंदी अग्नि में जला के गगन उड़ा देबै। आ जौं यदि तू दुश्मन हमर बात काटे छी तो वही चिता में तोरो जला के गगन उड़ा देबो। जल्दी कन्हा पर कुरहर कोदर ले आ जो चला चीर के ढेर लगा दी है। संगरुल मंगरुल के लक्षण से दोष लागल रहे, लक्षण के जे नाम सुनल के जे राजा जलते जिंदा। संगरुल मंगरुल के याद आबि गेलै। संगरुल मंगरुल रहे गरीब के कोख में जन्मल, लेकिन उचित बात कहला राजा मेहनाथ के नहीं डरल। राजा मेहनाथ के कहे लागले, यो राजा जी अहीं ने सिंहासन पर बैठे छियै, अहाँ जे सिंहासन पर बैठे छियै तऽ मानव के की ज्ञान दै छियै? हे एहि संसार में 4 गो वस्तु जाय के बाद मानव के दोबारा नहीं मिले छै। कोन कोन चीज सुनू आब अहाँ के हम कहै छी। हे यो राजा जी जय मानव के माता पिता दुनिया से गुजर जाय छै, ओहि माता पिता ल मानव कतबो काशी प्रयाग मथुरा बोलबम तीर्थ जाय छै, उ माता पिता दोबारा नहीं मिलैया। पहला नंबर में जय मानव के माता पिता ला दुनिया से गुजर जाय छै त मानव कतबो माता पिता ल काशी प्रयाग मथुरा जाइए, लेकिन वो माता पिता दोबारा नहीं मिले छै मानव के। दोसर नंबर में जई सहोदरा के लाट से एक कोख के जन्मल सहोदर सहोदरी बहिन पिछड़ जाय छै, वे बहिन भैल मानव कतबो काशी प्रयाग जाइए उ सहोदर भाय बहिन नहीं मिले छै। जय मानव के बियाही छोड़ के गुजर जाय छै, 7 गो किया न शादी रचबैया उ बियाही के दर्जा नहीं दैयत संसार में। हे हो 4 नंबर में जय मानव के ई जवानी ढर जाय छै, बुढ़ापा अवस्था आबैया, ऐ बुढ़ापा के कतबो घी मलिदा में बोर दियो ई जवानी लौट के नहीं आबै छै। राजा ई 4 गो वस्तु जाय के बाद मिले छै, माता पिता जे गुजर जेते दोबारा मिलते मानव के। ई एक माय के जन्मल कोख के सोहदर जे लाट से पिछड़ जेते बहन या भाई मिले वाला छै फेर दोबारा नहीं। हे हो जय मानव के बियाही गुजर जाइए फेर दोबारा नहीं मिलैया। जे मानव के जवानी ढर जाय छै, बुढ़ापा चलि आबै छै, जवानी दोबारा नहीं मिलैया मानव के। संगरुल मंगरुल ज्ञान दिए लागले राजा के, राजा जी नदी मिलै छै यमुना हो मिलै छै, नदी मिलै छै यमुना दुनिया साने सार में हो राजा।